मोबाइल भर धके बौआ ठसकी आर सुनू ना। कथी? कहलियै कनिका तरकारी काटि दियौ ने, हम कनि मार फेक आबै छी। ए तोरा बको जान छियो से हम हेठगर काम और बैत रहै है तो न जकरे छी पैर में दे छियै से कोना करी नौनिया मरचा जकाँ लागि गेल अहाँके। लुंगिया मिरचाई कहली त हम भाइया खा लो से कह देले जो तो से। हमरा भाग जे खेबै ने अहाँके तऽ थोड़ब। कथी कऽ लेबै? आँय, कथी कऽ लेबै? एते गाँव लोल पर बड़ी पकतै आदमी के। कह देली हां। आगे है। बेच ले मार। ए, अहाँ बेटी छी। चुड़ैल कही के माथ पर नुआ लेबे तऽ कथी भइल तऽ? हवा में उड़िया गेलै कि नहि साड़ी? हवा में उड़िया गेल ग, माय बाप संस्कार न। कथी भेलौ आ कहबे तब न बुझबे। पैर में जे छड़ाइ के काम ओढ़ा देलकै ग फटाक तऽ से। कथी भेलै कनिका अढ़ा देलू? ओढ़ा देलकै। बेटी जाति के तो काम नहीं अरबै छ, अपना देह में घुनाठी लागि गेल छ। से कह दी कनी। जा जल्दी से काम ने धंधा करै अब खा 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 मोटाइल जाइए। जहाँ हम अथी पैर मजरो छी तनाहि तऽ आबि जाय। की जान गेलै कतऽ से कपार ने सटि गेलै हमरे कपार ने हमरे बेटा। ग दोसर ने भेटला। तो शांत रह, तोरा काम रहल कौआ का देख बेटी ये को को काम नहीं कर। हट बुढ़िया, हम जाइ छी। तू ना कतऽ जाइ छै? घूमऽ जाइ छी, कतऽ जायब? बेटी। कथी? पूरा गाँव घुमि आउ, चल। घूमे आउ? हाँ, जो। घूमबे करबो की जाइ छियौ। जो ना हमर बेटी केहनो घर में नहीं बास केलकै तऽ कलकतिया वाली के बेटी कहतै हमर बेटी ठस ठस बजेतै पर नाम ठसकी रखने छी आ ये गोबरी मौगी खा खा के गोबर जकाँ चोत भेल जाइए भैया कटी करी के। ले अपना दुनू तो ई तुलो ने तेल थेली आय। आ तार आइ के हुमक जे काल ने देखबी तऽ बड मारि मारतौ। थतकी गेल होते पल हाय। हाँ, चल ओकरे से पूछ ले छी तऽ। ओतने तो पूरा पूछला ना। चल। कते साल भऽ गेलै, तोड़ि लै छी। थतकी कथी रे? तालियो तन ता तो अपन टोपी दे ना, हुमत बना देबे हमहू तो। कथी कॉपी कथी ला दियो? लव लेटर घुसबै ला? नहीं तेहन बात बजते खाली दिमाग में तोला गलते बात घुथे ही। कथी गलत बात बुझे? कुछ ना तोरा के बुझै छौ चाल हम बुझली। हैं मारबे एक के थप्पड़ ने। तोरा बच्चा के एते हिम्मत कम से मारी। तोरा ना घर में से पर फुट्टा से हमरा से कॉपी मांगला आबै छै। तू मारी दी देती ना हम जाए के देती ना हम दाई के अपना भाभी के दे देला। जो तोहर बाप भाभी कथी पान सरकार हो तो कहि देबी जो। देखबो देखा दे बाद में रुक ना। अबे बट कॉपी मांगला हमरा से पढ़ना में 8 बजे तक सुतल रहे है। कहने छलै दुनू के सानी लगा देला, दुनू कत टंडेली मारे गेलै की जाने गेलियै। दू दूटा देवर छै तो में हमरा अकेले काज कर पड़े। कते हम कथी भेलै? कथी कथी भेलै? टसकी मारलो गो। ठसकी मारलकै? ताली कुआ अहाँ सब कथी छियै? अहाँ सब मर्द छी कि ना मर्द? एकटा छौरी से नहि छियै? साल के काली माली नहीं मारलो। आ मारलकै काल? ए, अरे मारलकै कैला? हुमक वाला कॉपी मंगलिए तैले। गे my गे, कॉपी मांगते तऽ मारतै। आइ जेना ओकरा कथी बड़का भारी चीज मांगि लेलकै कि ठसकी। टैलेंट नहीं। एक नंबर के उ ओवरलोड भऽ गेलै। सचो कहै छियै, आब हम जेबै कलकतिया बाली ला आ ताहिके बाद ओकरा रोटी बेटी करबै, हम कहि देलियै जेबै हम। देखी ना अहाँ सबके तऽ भन्ने मारलक, भन्ने छोड़ि दिअ के चाही अहाँ सबके। न पढ़ै छी न लिखै छी न घर के काज ओरियाबै छी। आइ जाउ घर जाउ। आ दिया तय दिले भौजी तोल पान तल कालो बोलो। कथी कहले तो? ते कह देले। आइ, ओ नन गिरेबे छौड़ी हमरा उ कहत। अहाँ सब जाउ, कहै छै स्कूल पढ़ा जाय के है, जाउ। ते ओकरा तऽ हम देखेबै। आइ काल्हि सच्चो देखै छी गाँव में ई छौड़ी बड़ चढ़ि बेर गेल है। एकर मतार लऽ जाके आ देखी ने एकरा कथी करै छी। ताक न जल्दी माय। तो कते चमकुनिया सब हो मुरी में गाय। हां तो ताक न। एगो बात कहिया? कथी? एगो गीत सिखबै छियै ओहिमे अरथ है लागल। हां। हा बेटी जाइबे ससुर के दलान कि माथा उघार रखी है बेटी, बुझला ये? सच्ची में? हाँ। माथा ना को उघार के? साईं बेटा के बेटी कोना में खियाबी है, साईं बेटा के बेटी कोना में खियाबी है, ननद के तोरी है गुमाना गे बेटी, माथा उघार रखी है बेटी। आहा बाप रे बाप, तब तऽ अहाँके बेटी एतऽ चढ़ि बढ़ि गेल है। बताए जब यहाँ माथा उघारे रखी सिखबै है। कोइला तऽ फड़फड़ाइ छी धके। तू नहीं बाज लोल पट्ट की कही की। हे हमरा बेटी के ओना ने कहू तऽ कहि दै छी। तऽ कथी कहियै? अहाँके बेटी गांव भर में दादागिरी जमबै है, छोड़ि देतै कोई? ये ककरा कथी कऽ देलकै या? गेलै। केकरा घर में चोरी करऽ गेलै या? चोरी नहीं केलकै, दादागिरी केना जमबै? हमर देवर सबके मारल के पिटल के एकरा फूल सन के हमार बेटी ओकरा कहाँ ने मारे है वहाँ बात तो ने बाजू फूल सन हाँ। फूल सन है त कैला काड़ा जगह बीजे है सबके गांव भर में अहाँ के दियो कुत्ता जकाँ चालि करे छल गो ए गे ठसकी ठस ठस बात छै लोला तोड़ देबो हम। ओना कैला कहै छियै कथी के लिए बेटी गा कथी केले ओकर दियो सब हम रोड पर साग तोड़ छल तऽ चिसकाबै छल हमरा तऽ कथी करियै मारियै नहि तऽ कथी करियै गे लबर खाउ के तोहर देवर बार चिकर है बार सुधुआ है हमरा बेटी के जिसका देता छोड़ देता जिसकल के ने? हम ही नहीं छलिए या हम रहते रे लोल पलो धका ए चीर दी पहिले बात सुनू कोनो लड़की सबके अकाल नहीं पड़ल है त ठसकी के जिसके त ये तो तोर तो तोरा तो तोहर देवर दूध के धोइल हमर देवर सब बचा कहलकै कला। सुनू पहिले बात हमर देवर सब कहलकै होमक वाला कॉपी दही त ई मारे लगले कैला आइ गे, मारतै से, कैला मारम ए, छै। चुप चुप आइ, ए, मर्दन चुप भी कहीं के कैला देते कैला देते होमवर्क के कॉपी अपना पढ़ाना में बजर गिरल ए, है सलाह आँय? सुझाव में मांगलकै। सलाह सुझाव नहीं हम ढौआ खर्चा करे छियै ट्यूशन पढ़बै छियै आ कॉपी ओकरा ओहिना दऽ देतै देखो हे गांव भर के आदमी सब की लोल पटकी के बिगाड़ में ई लोल बहरी के तोरा एहन लोल पर बड़ी पाका वाला आदमी नहीं है जमाइ नहि जानै छी आइ सब के छोरा सब कॉपी मांगि के लव लेटर सब लेटर लिख के दैत रहै हाँ बढ़िया के ले बेटी आब जे मांगतो तऽ ईटा लगा कपार फोड़ि दी ओहि दुआरे देले थुरि गे बच्चे में जुआन भ गेली जमाइ के खाली बात देखै छियै एते बात ए। बुझै छियै बेसी नहि बाजू हमरा बेटी के कथी बेटी? लंट संट नहि बाजू हाँ, हमरा बर्दाश्त नहि से कहि दी आ हमर देवर के हाँ। मारते हमरा बर्दाश्त तऽ यहाँ के देर होना कैला मुततै आगि मुततै तऽ चीर नहि देतै ए, देखू। इज्जत सब बजै छै इज्जत देखू पर। कलकतिया वाली काकी एहने जे चाल छिछा रहल ना आ एहने जे सिखाइब माथा पर चढ़ाइब तांडव करवाइब त एक दिन अहाँ के बेटी अहाँ के औरी देखा के उड़हर जाय जमाइ के आ वो ना- सवार के बात कर सुकै चुप हां ना, चुप ना बेटी हम छी। अपन मुँह सहित भैया हरे बेसी बाजू से कहि दै छी कथी नहीं बाजू हाय, जाय के बाजू। बाद हमर देवर सबसे साँठ घाट नहीं करे हम कह देलिए हम 60 साल अपने आप सटियल हना के कॉपी दे ई दे तोरा जरा देह तक दुर्गंध गनायो ए जोरा नहीं कहू ना ए, ओना ए नहीं कहू। बेसी ना बाज हमरा हमरो घरे हमरा आना से नहीं हमरा बाजू। बेटी के तो बेइज्जती करबे हम सही जेबा समार लू समेट लू हाँ, नहीं तो का समटाले है। और ना बच्चा हमरा समेट लू एकरा नहीं तो एक दिन देखब अलुआ देखा देत हाँ जो जो गे गे घर घर देखा ये के लेखा जेना अपना घर में बीते हो तेना हमरा बेटी के चल ना कर अंदर बेटी अब जब कोई कॉपी मांगतो तो टांग पे टांग धक्का चिरी है या या नहीं जमाइ जमाइ कोई हेबो नहि है तोड़ लै छियै खाइमे बड्ड नीक लगतै कुछ खेबो नहि छै घंटा घंटा जमाइके सड़ल है चटनी ला दू तीन गो और तोड़ लै छियै ए ए ए ए कैसे गए ए किया तऽ चचरा बाप का जिम्मेदारी होगा हैं कथी भेला बोला थोड़ी सी बाप का लगता है मैं हैं हाँ बाप के लगता है लगता है हाँ, है। ए गर्दन पकड़ के रख देबो अब अखन बेसी बात से कह देली हाँ टुकले तोड़ लेना कोई घर के संपत्ति है थोड़ी ना खा लेलिए हाँ टुकले टुकले तोड़ लेबी केना ने तोड़ब तोड़ब हमरा ए? खाय के मन भेल खाय के मन हो तो जो ना अपना बाप में खइया कोई जेतै बाप में से हम यहाँ में तोड़ब हमर मन के मर्जी हम ही छो तोहर बाप बाप छियो हम आ बेसी बाप बाप नहीं कर सकै देले हाँ बड़ बाप बाप करे छै एहन बाप के तो चुलिया में मुड़ी घुसिया देले से ए चूल्ही में मुड़ी घुसिया दे जो अपना बाप के घुसिया भी है चूल्ही में मुड़ी तोरा घुसिया दे से कह देले बेसी अनसठ नहीं बाज से कह देलियो देखी लोल पचर पचर हमरा ला नहीं कर हमरा ला नहीं चलतौ हम कर लोल पटर पटर तोरा कथी होय ह ए जेहने मतार हो मर्दन मी तेहने तू बनबे बड़ी बड़ी टुकड़ा हां तो बड़ी बड़ी टुकड़ा है तो भगले कि नहीं भगले माय के बेसी लोग मारा से कह देले हां एकटा टुकड़ा अगर तोड़ ले तो सोहे गर्दन हम ऐंठ देबो मुर्गा जका जाइ छियै ने लेकिन टुकड़ा बड़ बड़ी ताजे बात हम तोड़ लै छी आ फेन कहि देलियो हाथ नहीं लगो गे माय के कते कते टुकड़ा है टुकड़ा है तो भाग नहीं से जमाय के केना करे ही कथी केना करे जाइ छियै ने ये मुँह प्यार से कहब चल जाना तऽ चलो जेबा और ना धकल धकल तऽ के जेता गेलै ये से से जो चुपचाप आ दोबारा हमरा गाछी में जाइ छै ने बेसी नहि बाज से कहि देलियै हँ छोरी तऽ बड़ लोल पटकी बुझाइया बड़ा आम वाला बन है ओकरा एहन आम वाला हेबो नहि कोइ बुझाइ है तऽ के है हमरा से बेसी केकर गाछ फड़ल है हँ जा जा हाँ जो ना बाप रे बाप केहन है गए एके बेरी बदमाश बेटी जाति कहीं एहन भेलै एके बेर मतार बाप एकरा सबके कते छूट देने है से कोनो थाहे नहि बुझाइया लेकिन भारी पड़तै कि नहि मतार बापके कनिया हाँ माय आ, खाना बनलो है हाँ भए गेलै काढ़ै छी भए गेलै भए गेलै कोन देशसँ उठि कऽ आयल है कि बजर खसो धक्का गे ठसकी छी गाय गाय ठसकी कते चिचिया के धऽ के बुढ़िया जेना आँखि उठि जाय कि कथी केन गेलियै गे सुन ना बेटी अनिया ना आँखि उठि जाय हौ वना कैला बजै छै कनिका डर पर ला देता बेटी गे गे माय गे बुढ़िया तोहर बाप के जान छियै हम से चढ़ि दियौ जवाना कोला ये ठलका छी जका बजै छै। कथी बजै छियै? हमरा से खाली जतबबैत रहै छै। जबरी गए ग तो कहिया हमरा जोइ देले हां? बुढ़ानी में कते झूठ बोले, बाप रे बाप। गए त इया हा रा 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 आ रा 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 कथी आ रा रा? गए तो एना कैला बजै छै गए? गए मार। पीटा लगबो से कह दै छियै। देखी रे। दुनिया से कुछो करै छै, मतार से जेना मुंह लगैले त हमरा एहन खराब आदमी नहीं भेटत। हटो गाड़ी कथी गोर जाए ते ई कर त कथी जन समझ लेने छी हमरा? अगर तो जन छै, जन समझ के पेट में रखल या पोसल जा। हां, ओहे समझ के बुझी ने। मुंह कुप्पा कर देबो मतार जरे मुंह लगैले त। हाँ? माय गे, जेना लगे हवलदार के बेटी है तेना त बजे है सुकून से। तो कथी बुझै छी गए? यानी सुन, यानी सुन। आ देख बुढ़िया ने मार से कह देलियो। हां बस। तब त मार मारबो तो एना काठी जका कैला करै छै। कथी? कोन घर बास करबे? कोन घर बास करबे गाय? कोन घर बास करबे तो? बुढ़िया हम मारे से कह देलियो। हमरा त क्या करा? मार त हमरा। के मार? मार त, मार त हमरा केना मारै छै गे तो? बुढ़िया के सनकी तरह बुझाई है। गए। बुढ़िया जुआरी चढ़ तोरा है। त आगे आ के लोग के डांट सरकार से कह देलियो पहलवानी के बेटी पहलवान खेल में हमरा जरे। कनि मार त हमरा। मारिया। मार रे कनि या दैया गे। और दिया एक या मार या मार ठीक है, क्या ना भऽ गेलै गे? गय माय, कथी भेलै? क्या दैया गे, बेटी भऽ के लाते लाते मारैया गे। अरे रे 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 रे। मार के सरका दियौ, इहे दिन के लागी त बेटी के चढ़ैने बढ़ैने छली कि कोनो दिन आय त हमरा सरकाई हैं। एकर ये हमने सोचलिए जे कोई के जन्मल हमरा लाते लाते मारते, हम तो दुलार के लिए। जे दोसर जोरे लोल पटकी करतै से अपन मातार जोले गेला ने पटका पटकी करतै। आ बेसी ने लोल पटपटा से कह देली, जाओ हमरा अंगना। ए, ठीक है त कहे, ठीक है त कहे। जाइ छै माइके बोलाबै छै खाना खाइ ले। माइके माय, कथी भेलै? लगै छै लड़ि गेलै या। पूछे त कहे त पकड़ है ना भऽ दै छी हाय मुंह ने घाव ने भऽ जाइ है। कथी भेलै माय? आँय? कथी भेलै? जे होबा के छलै से भेलै, जे चढ़ेलकै ओकरे लगेलकै। या यहूँ बड़ टेस्ट सवाल छी। अच्छा कथी? आँय? हम कहै छलै या अहाँके कहलियै। कथी छाती फटै छलै? कहै छलै बेटी के नहि बढ़ाओ। तो बेसी नहीं हमरा लगे बात, बेटी छै बेटी जकाँ रह, बुझला? ये दुनिया लोग के सिखले है जे चंचल करत रह मतार लगले। नहीं, दुनिया के नहीं, ई तो अहीं के सिखेल है। हां, सही बात। गोर लगै छी, हमरा घाव में नून नहि छिटाया। हां, सही बात कहलियै, बुझलियै कि ना? अंगना में जकरा कोनो काम अढ़ा दै छी ना तऽ बुढ़िया पट पाटी समझियल गए, बेटी के तारीफ करऽ लगै। देखल के अखन अगे नतीजा। कलकतिया वाली के चढ़वा आवे है तो उतार हो अबै, बुझला है कि ना? ना तो काकी, गांव में कथी हला है पता है? ई नहीं है कि ठसकी लोल पटकी है, नहीं, कलकतिया वाली के बेटी ठसकी लोल पटकी आ है। बेसी ने बात कह देली फट बोलो पटकी। ठीक है त कही, ठीक है त कही, ठीक है त कही। ये हम छोड़ देबै तोरा, हाँ? अखनी मार के कथी होते? आ अखनो आंख खुलल त बेटी के संभार लिया, कह देली, नहीं त है डार एहन तोरा कि घिसर घिसर के चल पड़त। के कहू कन्या, हाथ सबे हाथ भऽ गेलै बेटी। हां, त संभार के अहाँ के हाथ, हम तो कुछो नहीं बाजब, लिए जाइ छी। ओहि दिन में कहै छली तऽ माय के भरि गोर लगै छलै हमर बात सुनि कऽ। इएह